नंदनी, नंदनी, तू अपन भौजी कनि लऽ जेतौ अथी चोरी दिसन बाहर भीतर करतौ। हेतै भैया। ले तऽ भौजी लोटा पकड़ तऽ कनिकरा। नंदनी, एकटा बात कहबो? हाँ भौजी, कहो न। ई गाम में सब गोरा टॉयलेट के लागी बाहरे जाइ छै। हाँ भौजी, सब गोरा और भिनसर के तऽ मेला लगल रहै छै। नंदनी, मरद सब तऽ बाहर चलि आबै छै, चलि आबै छै, आ महिला सब कोना खिएतै बाहर से कहतौ? ताले दुनिया कतऽ से कतऽ चलि गेलै, ई गाम अतै के अतै छौ। भौजी, ई गाम में एहिना चलै छै, गाम के लोक जहिना करतै तहिना ने। गाम के सोच के हिसाब से नहि ने हेतै कि लोकके अपन अपन सोच बदलऽ पड़ै छै। आइके हम ओतऽ एलियौ तऽ अनंग करै छियौ, कहियो तोरो बियाह हेतौ, तूहूँ जेबही कोनो गाम तऽ तोरो ओहिना करऽ पड़तौ तब। भौजी, हमरा तऽ आदत भऽ गेल छै, हम तऽ कतहु बैठ रहै छियै, ओहो चीज लऽ कऽ हुल्लाज करतै। एना नहि हेतौ। देखी, आब तू चल घर, हम भैयाके जाके समझेबौ आ तू समझाइही। अपन घरमे चरबी बनाइ लए पड़तै, से अपन घरके इज्जत अपने बचाइ लए पड़ै छै। चल के है बने तो तब की। देखी नंदनी, हम कन्या छियौ, ई गामके कन्या छियौ, ओहि घरके कन्या छियौ, तऽ हम घोघ तानै छियौ, आ हम घोघ तानै छियै इज्जतके लागि ने। जब हम घोघ तानै छियै आ हमरा बाहर जाइ लए पड़तै तऽ कतऽ गेलौ इज्जत से कहतऽ? भौजी, तू ठीके बात कहै छी। चल की है, लेकिन हम नहि कहबो भैया की। चल ने तऽ हमही कहबो। चल। कनंगो भैया, रुक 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 रुक, एगो काम छलै। की बात कनंग भैया? बियाह तियाह करि लेली, गाड़ी भरि भरि के तऽ सामान और तऽ देलको, आ कनंग आब मन तऽ खुश छै कि नहि छै? हाँ भाइ, मन तऽ बहुत खुश छै हमर। बढ़िया तऽ तूहूँ गेल छलही, केहन छलै देखली, आ खाना तऽ खाना केहन छलै तूहूँ देखली। हाँ गो भैया, हम तऽ टनाटन खेलियो। ई डिब्बा डिब्बी लऽ के चौरीमे जाइ छी भैया, शायद भौजियो गेल हेतै। हमरा ई डिब्बा डिब्बी लऽ के बिल्कुल नहि पसन्द पड़लै। रे भाइ, तू तऽ बात ठीके कहली। जे अपनो के छोटे से लोटा लोटा डिब्बा पकड़ि के जे चोरीमे गेल छै, ओ तऽ आदत पड़ि गेल छौ ने। आदत के बदल, भौजी के बियाह करके घर में लाके एली, घर में चरपी बना, अपन इज्जत बचा। हाँ भाई, बात तऽ तू ठीके कहली। देखै छियै, बादमे बनाइए लेबै ने। ई लोक कहियो न सुधरे वाला छै। हमरा जे दिना बियाह फिक्स हेतै ताहि दिना ईटा बॉल गिट्टी मिस्त्री बोला के वएह दिना टॉयलेट बनेबै, तब जेबै हम बियाह करै लए। हमरा आजी गुजी समझै छै? जाइ छियै अपन काम करै लए। कथी ले हम करै छी तऽ की भेलै से? हम खेबै तऽ तब तू अकेला करै छी। तऽ छी तऽ कथी, आब संगे संगे करबै तऽ जल्दी हेतै ने। नहि, तू नहि कर, हमरा बियाह भऽ जेतौ ने तब तऽ तू ही करबी की। तऽ से तऽ था छै, तोरा बियाह भऽ जेतौ तऽ हमरा करैए पड़तै से। नहि नहि नहि, तू नहि कर। देखी नंदनी, अनंग नहि हेतौ। अपनो के दुओ ननैद भौजाइ मिलके करबी तऽ सबे काम आसान हेतौ, नीक से हेतौ। भौजी, तू यहाँ नहि कर, एखन तू लप धप छी, भैया देखतौ तऽ हमरा खिसियेतै। नहि खिसियेतौ, हम खिसियेतै। हम कहि देबो ने भैया के। नहि नहि नहि, तू यहाँ नहि करे। हँ, ले ठीके छै, लेकिन अपनो आरके दुओ ननैद भौजाइके एहिना के मिल के रहऽ पड़तै। दुइटा बात हम कहबो तऽ तू सहि लिहे, तू कहबी तऽ हम सहि लेबो। जैसे कि लोकके ननैद भौजाइके कतेक झगड़ा होइ छै, तहन अपनो आरके नहि करिहे। हाँ भौजी, अपना के मिल के रहम, साथी साथी मिल के रहम। बड़ बुधियार छी अहाँ। बुधियार छै तब पूरा घर के सम्हारि के रखने छै की। एकटा बात कहू? कहू। हम अहाँके पसिन छी कि नहि? ए पा, केहन बात करै छी अहाँ? हमरा तऽ आब बहुत पसन्द छै। हम जेहन नहि सोचने छलियै ओहोसँ बेसी हमरा भेट गेल छै। हमहूँ बहुते खुश छियै कि अहाँ जकाँ घरवला, अहाँ जकाँ एतेक नीक, एहन नीक घर परिवार, अहाँके छोटकी बहिन, हमरा सभ कथियो बड़ नीक लगल अछि। एहन कोनो बात हेतै तऽ अहाँ हमरा कहबै। ओतऽ कहैवला तऽ कोनो बात नहि छै, सब किछु नीक छै, तर एकटा बात छै हमरा चित नहि बुझल अछि। चित नहि बुझल? कोन बात छै, कहू ने। हमरा एगो चीज चीजसँ चित नहि बुझल अछि कि अहाँ पढ़ल लिखल आ घरमे एकटा चरपी नहि बनेने छियै, महिला सबके बाहर जाय पड़ै छै टॉयलेटके लागी, ई चीज हमरा नहि नीक लगल। इएह बात हेतै, रसे रसे चरपी बना लेबै। रसे रसे? हँ हँ, बना लेबै, जल्दिए बना लेबै। कते जल्दी? 2-3 महीनामे बना लेबै। 2-3 महीनामे नहि, हमरा वादा करू कि अहाँ जल्दिए बनेबै, जते जल्दी भऽ सकतै तते जल्दी। ए बा, हेतै ल, ठीक छै, वादा करै छी अहाँसँ। अहाँ कहै छियै तऽ ठीके कहै छियै, बना लेबै, लेकिन ओहिमे झूठेके पैसा बर्बाद हेतै। अच्छा ले, ठीक है, बैठू अहाँ, हम खाना लगबै छी। ए ठीके है, लऽ के आउ। नंदनी, हाँ, तोहर भौजी जे एलो, तोहर भौजी तोरा मानै छौ ने? हाँ, मानै छी, बहुते मानै छी। बड़ नीक छै एकर। नैना गे, हमर भौजी बड़ नीक छै, साथी जकाँ रहै छी भौजी संगे। तोरा तऽ एते नीक भौजी मिललौ आ हमरा तऽ एहन भौजी मिलतै तब ने, से हमरा तऽ हरदम गाइरे पढ़ैत रहै। हो गे नैना, हम तऽ कोनो काम करैत रहै तऽ हमर भौजी नहि करै ला दै छै हमरा, बड़ी नीक छै तऽ। गै नंदनी, हमर भौजी तऽ हमरा आगे हरदम गारि पढ़ैत रहै, ई कर, ऊ कर, अनंग कर, अनंग कर करैत रहै छै। नैना गे नैना, तोरा भौजी सुधरि जेतौ पछाड़ी के, तोरा बियाह तऽ कुछो कहबे नहि करै छौ जे सुधरतौ। ले ले, तू बियाह करके चाहे ने तहिने मिल के रहे, ना तऽ तोरा सास ससुर थुरतौ। हाँ हाँ, मिल के रहबै की, तोरे भौजी जकाँ करबै, हमर भौजी देख तऽ कते नीक है, अपन भौजी जकाँ करबै की। नंदनी, ए नंदनी, उठ ना। नंदनी, कथी भेलो गे? नंदनी, नंदनी, उठ ना। तोरा हम भौजी के बोला के आबै छी। अच्छा भैया, भैया हो, ए भौजी, भैया कब तक गेल यौ? नहि छौ बुआ, बाजार दिशा गेल छौ। भैया बैठ जे बुआ, हम बैठे वाला। नहीं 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 पड़ते भौजी, भऽ गेलै, अपने घर तऽ छियै। कोनो कोनो एलियै तऽ ओतऽ? कोना कोना एबै भौजी, भैयाके बियाह भेलै, सुपारी तुपारी आब नहि खिएबै कथी? सुपारी खाय लए एलियै। नहि कहू खिएबै, कतेक अहाँ लोकके बियाहके सुपारी खाइत रहब, बूढ़ भए जाइ छै अहाँ, अहाँ करि लू ने बियाह, अखनके सुपारी खाइत रहब। की करू भौजी, हम तऽ अपने 5-7 साल से हड़बड़ायल छी बियाह करला, लेकिन की करू, ढंगर कनिए नहि भेट रहल छै अहाँ जकाँ सुन्दर। एह लिअ, बेसी नहि फेकू, हम कहाँ ने सुन्दर छी। साँचो भौजी, अहाँ जकाँ जे सुन्दर हमरा कनिया भेटल रहतै तऽ हम जमानामे बियाह करि लेने रहतै आ कए गो धिया पुता सब हमर खेलैत रहती। तऽ हम खोजि दू कनिया? नहि नहि, कनिया। एह बुझै छियै ने हम, आइ काल्हिके जमानामे छौड़ा सब अपने खोजने रहै छै, कथी बहाना मारै छियै अहाँ? भौजी, से बात अहाँ बुझै छियै, लेकिन नहि यौ, हमरा तेहन नहि। भौजी, भौजी, नंदन के तऽ कतऽ कतऽ भए गेलो? कतऽ? चौरी में।